हेलो हाय सलाम नमस्ते गुड आफ्टरनून। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन के सेट पर कार्यक्रम इफेक्ट का लऽ के उपस्थित भऽ चुकल छी। हम अही सब कार्यक्रम सहयात्री होस्ट एंड दोस्त पुष्पा और तेनाहिते हमरा टेक्निकली ओर से सेहो सपोर्ट करे के लेल उपस्थित भऽ चुकल छथि मित्र दिलीप जी और सब दिन जगह साथ दै छै आइयो साथ देवे के लेल उपस्थित छथि ओ। और कार्यक्रम के पहिल हफ्ता रहल अछि, यानी हफ्ता में कार्यक्रम अपने सब देखित आबि रहल छी। 3 दिन शुक्र शनि रवि के 4 से 5 बजे धरि कार्यक्रम देखे छी। फरक फरक तीन फरक फरक सेगमेंट के अनुसार कार्यक्रम अहाँ सबके बीच पेश करै छी। तऽ जरूर आइयो के दिन अहाँ सब सहभागी होबऽ चाहै छी कार्यक्रम में, अपना साथी संगी सबके याद करे चाहै छी, डेडिकेट करे चाहै छी गीत संगीत सब, तऽ कर सकै छी हमरा सबके नंबर 98 0 78 जे 47 3 37 हमरा सबके नंबर रहल अछि आइ के। और स्क्रीन पर अहाँ सबके सेहो ई नंबर देख सकै छी। 98 0 78 47 3 37 में अहाँ सब कॉल कर सकै छी और हमरा सब संगे बातचीत सेहो कर सकै छी। तऽ जरूर अहाँ सब कॉल करी हमरा सबके आई इफेक्ट कॉल में। ओना कभी तऽ फरमाइश के गीत संगीत सब तऽ नहीं बजा सकै छी, अकेला तऽ संडे दिन के यानी रवि के हमसब फरमाइश के गीत संगीत सब अहाँ सबके लेबे टा करै छी। आ जरूर आइ के गीत जे भी बजतै एकदम बढ़िया बढ़िया गीत छै। आ 4टा भाषा के गीत संगीत अहाँ सबके लेल लऽ के अबै छी। आ नेपाली, हिंदी, आ पंजाबी और तेना कहबै तऽ मैथिली सेहो रहै छै। और एकदम से गीत संगीत के साथे अहाँ सबके सब दिन एंजॉय करबै छी। और आइयो के दिन में अहाँ सबके लेल गीत संगीत बहुत बहुत नीक नीक लऽ के आयल छी। और तहिनाहिते अहाँ सब कॉल करय चाहै छी तऽ कऽ सकै छी। अखन हमरा सबके कभी तऽ कोनो साथी फोन लाइन पर छथि, आ चलिए हुनका संग बातचीत करै छी जे के छथि कतऽसँ। लेकिन अहाँ सब फोन करब तऽ वॉल्यूम टीवी के कम कऽ लेब, एकरा तऽ बात करैमे कनिक डिस्टर्ब भऽ जाइत रहै छै। अखन कोनो कॉलर छथि फोन लाइन पर जी। हेलो जी नमस्ते। नमस्कार जी नमस्ते नमस्कार। कतऽ से बाजि रहल छी अपने? हम पुल चौक से बाजि रहल छी। ओके, पुल चौक से बाजि रहल छी। अपने के शुभ नाम? हमर नाम साजन। अपने के शुभ नाम की भेलै? की कह साजन। ओके साजन जी, की छै अपने के हाल खबर? हमर हाल खबर एकदम ठीक छै पुष्पा जी, अपन कहू केहन छी? एकदम ठीक छै। ओना तो अहाँ सबके हाल खबर नीक रहै छै ने तऽ हमरा सबके सुने के हाल खबर खराबो रहै छै, कनिका निमन भऽ जाइ छै की। चलू thank you. और हमहूँ सब अहाँके प्रोग्राम देखै छी तऽ हमर सबके एकदम दिन बनि जाइ छै। अच्छा, दिन खराब रहै तऽ दिन बनि जाइ छै ने, 1 घंटा के कारण हमरा सबके प्रोग्राम के चलते। जी जी एकदम मूड फ्रेश भऽ जाइ छै। अच्छा ओके साजन जी, आ नाश्ता पानी भऽ गेलै? नाश्ता भऽ गेलै, पानियो भऽ गेलै। और अपने कहू पुष्पा जी? अहाँ नहि पुछलियै तऽ हम सब केला खाओ, हम सब नहि खेलियै, आइ भूखले रहबै। साजन जी ओना तऽ आइ पुष्पा जी आइ तऽ कोनो व्रतो नहि छै और ओना खा ले चाही अपने के। आइ शुक्र छै ने, संतोषी माता के व्रत छै। ओहो तब तऽ नून और खट्टा उट्टा तऽ खाइ नहि पड़त अपने के। नहि, हम ओहन व्रत नहि बैसै छियै। अहाँ नाश्ता लागि नहि पुछतियै ताहिके लागि मात्रे व्रत बैसैके छै। जी ओना तऽ हमर बहुत बड़का भोजनालय छै, आबि जाउ हमर कोनो दिन हमर सबके भोजनालय में। अच्छा चलू बहुत नीक, और अपने कहली ताहिके लेल धन्यवाद। लेकिन आइ के गीत संगीत बजबे टा करते, ओहिसँ पहिने हम सब एकटा ई क्वेश्चन पूछब जे अहाँके लाइफ में सबसे मन पड़े वाला व्यक्ति अभी तक लग केओ भी की किनको नाम लऽ सकै छी अहाँ से, फैमिली से भऽ सकै या दोस्त से भऽ सकै, जे अहाँके लाइफ में एंट्री केले होइत और बहुत ही हैप्पी के पल होइत, ओहन आदमी के छथि अहाँके जिंदगी में? ओहन आदमी छै कोई हमर सबके बहुत लाइफ में हम उनका अभी भी बहुत अच्छा चाहे छी, बहुत मिस करै छी, और वो छै एस के मैथिल जी। अच्छा एस के मैथिल जी अपने के लाइफ में एंट्री केलकी तऽ अपने बहुत हैप्पी भेल छलियै। जी बहुत नीक, हुनकर स्वभाव बहुत अच्छा छै और ओहो सब पत्रकारिता में जुड़ल छै, हुनकर प्रोग्राम सब हमसब सुनै छियै, बहुत अच्छा लगै छै। आ चलू ई कार्यक्रम ओना पहिने वएह एस के मैथिल जी चलबी छलखिन हँ। और आब अहाँ जी हमसब बहुत मिस करै छी एस के जी के। चलू मिस कर रहल छी। और किया हमरा सबके नहि मिस करै छियै? जी हम तऽ कहै चाहब कि अपने और एस के मैथिल जी दुनू कोई मिल के प्रोग्राम चलाओ और चलो चांद लग जाए। ओ my God, चांद में चांद लागि जेतै ने। आ चलू हम सब प्रयास करबै, अहाँके बात पर ध्यान देल जेतै। आब कहू जे गीत संगीत प्ले होतै ताहिमे किनका सबके याद कर रहल छियै? पुष्पा जी सबसे पहिने तऽ अपने के दिल से सुनाबे चाहबै। अच्छा दिल से अहूँ के धन्यवाद। और अपने के कंप्यूटर जी के हाँ हाँ और अपन टीवी हॉल यूनिट के जी आ जते भी दर्शक सब देख रहल छै अहाँ के प्रोग्राम एफएट कॉल हुनका सबके और हमर साजन नाम से चिने जाने पहचाने वाला संपूर्ण साथी सबके और विशेष जते भी साथी सब अहाँ के प्रोग्राम में I call करत हुनका सबके स्पेशली सुनाबे साहब। Okay, bye bye bye. Sajan ji, thanks for calling. और आगामी दिन में एनाहिते फोन करैत रहब और साथ दैत रहब अपन। जरूर साथी हम सब कॉल करे चाहे छी तऽ हमरा सबके कॉल कर सकै छी कार्यक्रम में फेर कॉल में 98 078 47 3 37 पर और ओही कार्यक्रम में बातचीत कर सकै छी। अकेला तऽ एहि कार्यक्रम के नंबर रहलै हमरा सबके स्टूडियो के नंबर आ तऽ जरूर अहाँ सब कॉल करके बातचीत कर सकै छी। टेलीविजन जहन ऑन करके देख रहल छी तऽ अखन लऽ चलै छी अहाँ सबके बहुत ही ब्यूटीफुल सॉन्ग देस। तऽ चलिए अपने सब एंजॉय करे सॉन्ग से, तकर बाद अपने सब संगे बातचीत करबेटा करब। कार्यक्रम के फर्स्ट ब्यूटीफुल सॉन्ग के बाद अपने सबके लेल हिंदी रखले छलो, नीक लागल है एहने गीत संगीत सब हमसब लऽ के आयल छी और जरूर अहाँ सब गीत संगीत सब सुनऽ चाहै छी, देखऽ चाहै छी अपना साथी संगीत सबके गीत संगीत में सेहो याद करे चाहै छी तऽ डेडिकेट कऽ के याद कऽ सकै छी अहाँ सब। ताहिके लेल अहाँ सबके डायल करय पड़त 98 078 47 3 37 पर कॉल करके बातचीत कर सकै छी कार्यक्रम एफेक्ट कॉल में। और नंबर हमरा सबके वएह रहल जे अहाँ सब स्क्रीन पर देखी होबै, वएह नंबर जे हम कहि रहल छी स्क्रीनो पर आबि रहल छी, वएह नंबर में कॉल कर सकै छी। और साथे चारिटा भाषा के गीत संगीत सब अहाँ सबके लेल लऽ के आयल छी, हिंदी, नेपाली, मैथिली, पंजाबी, ई चारूटा भाषा के गीत संगीत सब अहाँ सबके लेल 3 दिन कार्यक्रम सप्ताह में लऽ के अबै छी। तीनों दिन चारिटा भाषा के गीत संगीत सब प्ले होइ छै कार्यक्रम में। आ ताहू क्रम में आइ किछु गीत संगीत तऽ नहि, आइ किछु अहाँ सबके लाइफ के संबंधी अहाँ सबके जिंदगी में के एहन कोनो व्यक्ति आयल अछि जिनका कारण अहाँ सब बहुत हैप्पी भेल होयब और जिनका कारण मतलब कोनो नीक काज भेल होयत, ओहन व्यक्ति अहाँ सबके लाइफ के छथि जे पूछि रहल छी। एहि बीच फेर से कोनो कॉलर छथि हमरा सबके फोन लाइन पर, चलि हिनका स्वागत करै छी। हेलो जी, नमस्ते। जी जी नमस्ते जी। कतऽ से बाजि रहल छी अपने? जी हम जनकपुर से बाजि रहल छी। जनकपुर से। अपने के शुभ नाम? जी चंदन ठाकुर। जितेंद्र ठाकुर जी, ओके जितेंद्र जी, की छै हाल खबर अपने के? जी ठीक छै, अपन कहल जाय। सॉरी, अहाँके जितेंद्र चंदन कहलियै ने? जी जितेंद्र, जितेंद्र। जितेंद्र, ओके जितेंद्र जी, आब कहू जे अपने के हाल खबर। कहलियै बहुत ठीक छै और एहने बहुत ठीक रहे अहाँके हाल खबर। और अखन की कर रहल छी तऽ? ओहिने घुमि रहल छी। घुमि रहल छी तऽ टीवी केना के देखै छियै? मतलब लागल छै दुकान में, दुकान में देख रहल छलियै तऽ एम्हरे घुमि रहल छी। अच्छा, दुकान में बैस के देख रहल छी। ओके जितेंद्र जी, अहाँके एकटा क्वेश्चन पूछब अहाँके लाइफ संबंधी हम। अहाँके लाइफ में एहन कोनो व्यक्ति आयल है जिनका कारण अहाँके बहुते खुशी भेटल होयत, बहुते हैप्पी भेल हेबै, ओहन कोनो पल है अहाँके साथ? लाइफ में केओ? लाइफ में केओ भी जिनका कारण अहाँ बहुते हैप्पी भेल है, भेटल छै कि नहि भेटल छै? एहन तऽ एखन तक घटना नहि भेल छै। अच्छा, आइ तक ले केओ नहि भेटल जिनका कारण बहुते खुशी भऽ सकै छलै? जी नहि। अच्छा, नहि भेटल छै तऽ कोनो बात नहि। आब कहू जे गीत प्ले होतै ताहिमे किनका सबके याद करऽ चाहबै? साथी सबके याद करबै जे हमरा चिन्ह नहि चिन्ह हमरा सबके। ओके, फोन करते के लेल बहुत बहुत thanks अपने के। और जरूर साथी हम सब से कॉल कर सके छी 98 078 47 3 37 पर, जे स्टूडियो के नंबर रहल अछि अखन के लेल। तऽ अहाँ सब कार्यक्रम में फेर कॉल में सहभागी होबै चाहै छी, अपना साथी संगी सबके के सेहो कार्यक्रम मार्फत याद करे चाहै छी तऽ कर सकै छी। एहि बीच फेर से कोनो कॉलर छथि फोन लाइन पर हमरा सबके, चलिए इनका स्वागत करी। हेलो जी, नमस्ते। हाँ, बुझाइए साथी के फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल छै और फेर से कोनो साथी जुड़ल अछि फोन लाइन संगे, चलिए हिनका स्वागत करे के प्रयास करै छी, बातचीत करे के से प्रयास करी से बातचीत भऽ जाए। जी हेलो। हेलो जी, नमस्ते। सर। कहाँ से बाजि रहल छी अपने? हम बाजि रहल छी जनकपुर से। एक बेर फेर से कहबै ठाउँ के नाम? जनकपुर। जनकपुर। अपने के शुभ नाम की भेलै? अपने के शुभ नाम की भेलै कहबै? नाम? जी। सूरज कुमार शाह। नाम एक बेर क्लियर से नहीं आले, एक बेर फेर से कहि देबै। सूरज कुमार शाह। सूरज, ओके सूरज कुमार जी, और कहू जे की छै अपने के हाल खबर आ की सब भऽ रहल छै तखन जनकपुर में? ठीक हो, सब कुछ ठीके है। अच्छा, सब चीज ठीके छै। आ जितेंद्र जी, हम एकटा अहाँके क्वेश्चन पूछब अहाँके लाइफ सम्बन्धी, हेतै? अहाँके मतलब जोरे एहन कहियो घटना घटल अछि जे अहाँके लाइफ में एहन कोनो व्यक्ति आयल होय जिनका अयला से अहाँ बहुते खुशी भेल होय, की ओहन कोनो व्यक्ति छै आयल आइ तक ल? हाँ। आ के छै बतेबै अहाँ? अब बहुत दिन के बाद देखिए, अब याद न आ रहल है। याद नहीं आ रहल है? हाँ। मतलब ओहन व्यक्ति के तऽ आदमी नहीं भूले, लेकिन अहाँ नामे भूल गेली, केना के? भूल जाए क्या, बहुत दिन के बाद, बहुत दिन के बाद है नहीं ना। शेयर नहीं करे चाहे छी तऽ कोनो बात नहीं, लेकिन नाम नहीं भूलबै। एकला तऽ किनको कारण से अगर हम बहुते खुशी भेल होबै तऽ ओहि आदमी के नहीं भूल सकै छी ने, आदमी तऽ भूल जाए ना, भूल जाइ छै। जब पता नहीं। जब आ चलू, अहाँ भूलि गेल छी, सब आदमी नहीं भूले चाही। कोनो बात नहीं, कहू अहाँ याद पारि लेब, आब याद पारि लेब, कहला तऽ एते दिन से भूलि गेल छलियै, आब अहाँके याद पारे के हमरा हमरा दिस से प्रेशर जे याद कऽ लेब ओहि व्यक्ति के जे व्यक्ति के कारण अहाँ बहुते हैप्पी भेल रही कहियो जिंदगी में। आब गीत प्ले होते ताहिमे किनका सबके याद करबै? सबसे पहले हम अपन मनोहर साथी के आ देखे वाला सुने वाला संपूर्ण साथी के। चलो, अपने फोन के के लेल बहुत बहुत धन्यवाद। ई छलखिन हँ सूरज जी। आब चलै छी साथे गीत संगीत देश। ओना गीत संगीत के बेर भऽ चुकल अछि, ओनाहितो टाइम रहल अछि अखन गीत संगीत देखऽ के, और किया तऽ इवनिंग के टाइम रहल अछि, अखन सब कोई ऑफिस से आयल हैब, स्कूल से बच्चा सब आयल हेतै, आ तऽ जरूर अखन सब कोई टेलीविजन ऑन करके देख रहल छी। तली अहाँ सबके लेल फेर से गीत पेश कर रहल छी, एंजॉय करू एहि सॉन्ग में। ओके, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, लेकिन नहीं करब कि ओकरा तऽ पापा मम्मी के डर सबके के माने पड़ै छै। और गीत में जे जे भी कहै छै इंटरटेनमेंट के लेल मात्रे गीत रहै छै, आ गीत अनुसार नहीं चली। एहि बीच कोनो कलर छै फोन लाइन पर, चलिए हिनका स्वागत करी छी। हेलो हेलो, नमस्ते जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? महेंद्र नगर सर। अपने के शुभ नाम? महेंद्र नगर सर। सविता गुप्ता। सविता गुप्ता कहलिए? हाँ। ओके सविता गुप्ता जी, की सब भऽ रहल छी तऽ महेंद्र नगर में? ठीक है, ठीक है। पानी पड़ल है कि नहीं पड़ल है? बैठारी है, बैठारी। सविता जी। हाँ। टीवी के साउंड अपने पहले कम कर लिया। हाँ बोल ना। हाँ कम कर लेलिए? हाँ कम कर लेलिए। हाँ, तो अहाँ से हम एगो सवाल पूछब होते? हाँ कहू ना। अहाँ कहू जे अहाँ के लाइफ में अखन तक एहन कोनो व्यक्ति आयल हैत या आयल हो हब अभी तक ला जे जिनका कारण से अहाँ बहुते खुशी भेल होय? हम अपना पतिये से बहुत खुश छी। अपना हस्बैंड से? हमर दूल्हा के बहुत खुश राखली। हम अपना अपना लाइफ हस्बैंड में से बहुते खुश छियै? खुश राखली। गीत ओना प्ले होते, चलू किनका सबके याद करबै गीत में से नाम ल लिअ। उषा, लक्ष्मी, रमा। ओके, अहाँ के नाम से चिन्हे वाला नहीं चिन्ह संपूर्ण गोटे के लेल संग रखबेटा करब। अपने कॉल करत के लेल बहुत बहुत thanks अपने के। और साथ ही हम सब फेर कॉल कार्यक्रम संगे जुड़ऽ चाहै छी, हमरा सब संगे तऽ जुड़ि सकै छी 98 0 78 47 3 37 पर। एहि बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, लेकिन अपने सबके एकटा बात कहब जे हमरा सबके मिस कॉल नहि देब, आ फोन करैके होतै तऽ अहाँ सब फोन करके बातचीत कऽ सकै छी, किया तऽ दोसरो साथी सबके डिस्टर्ब होइत रहै छै। ताहिके लेल बातचीत कर लेब। 4 से 5 बजे धरि ओनाहितो हफ्तामे अहाँ सबके 3 डेज बातचीत करैके मात्र मौका भेटैए कार्यक्रममे। तऽ फेर कॉल कार्यक्रम शुक्र शनि रवि के जे 3 दिन अपने सबके लेल स्पेशली टाइम रहल अछि से 4 से 5 बजे धरि, तऽ एहिमे बातचीत कऽ सकै छी अहाँ सब। ई टाइम स्पेशली फॉर यू अहाँ सबके लेल रहल अछि। तऽ 4 भाषा गीत सङ्गीत सब हमसब प्ले करबे टा करै छी और सङ्गे अहाँ सबके शुभकामना आदान प्रदान सेहो करै छी। एहि बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर स्वागत करै छी हिनका जे। हेलो हेलो, नमस्ते जी। नमस्ते, कोन ठाम से अपने बाजि रहल छी? जी, माछा बाजार से दिलीप जी। माछा बाजार से, नाम की कहलियै? दिलीप। दिलीप। अच्छा, दिलीप जी बाजि रहल छी, चलू बहुत नीक। और माछा बाजार में की सब कह रहल छी दिलीप जी अखन? माछा बाजार में बस बसी व्यवसाय भऽ रहल छै। नहि, हमरा बुझाइ छल माछा बाजार में मछली उछली बेचे तऽ नहि गेली ने? चलू, माछा बाजार में अपने के घर छै ने? आ माछा बाजार में अपने रहै छी, लेकिन बाजार में तऽ नहि, बाजार के साइड में रहै होबै ने? अहाँ कहली माछा बाजार से बजतै पर हम कहली कहूँ मछली उछली बेचै छथिन की। नहि नहि, मछली नहि होइ छै, माछा के साइड में रहै छै। हाँ, जस्ट चलू ओहिना जोकिंग। अहाँ कहू जे दिलीप जी, एकटा क्वेश्चन हम अहाँके पूछब। अहाँके हाँ सर, लाइफ में पूछू। अहाँके लाइफ में अखन तक ले एहन कोनो व्यक्ति आयल छै जिनका अयला से अहाँके बहुते खुशी मिलल होइत? छै ने। आयल छै? जी बिल्कुल आयल। बहुते आयल छै, लेकिन स्पेशल एहन के नहीं, होते ने जे जिनका अयला से मतलब जिनका गेला से भी फरक पड़े अहाँके? ओना तऽ बहुते अबै है जाइ है, फरक नहि पड़े ने, लेकिन कोनो एहन व्यक्ति जे अलै और बहुत खुशी भेली अहाँ, लेकिन चलि गेला के बाद भी ओतने दुखी होइ छै ने, ओकरा कहै छै रियल प्यार, की ओ केकरो से भऽ सके, तऽ ओहन केओ व्यक्ति आयल छै? जी जी बिल्कुल, श्योर। आ नाम लेबऽ चाहबै? नाम खुशबू, खुशबू सा। खुशबू सा, चलू अपने के फ्रेंड छलै? हाँ। फ्रेंड छलै? बारह जिंदगी सर, जिंदगी लाइफ में भन्। अच्छा, फ्रेंड नहि छलै तऽ कथी, दुश्मन? दुएटा होइ, फ्रेंड या तऽ दुश्मन आ या तऽ रिलेशन में केओ पड़े होते। नहीं नहीं नहीं, कुछ कुछ नहीं, बस लाइफ में ऑनली लाइफ में के चलिए। चलू कोनो बात नहि। अहाँ कहू जे गीत बजतै ताहिमे किनका सबके याद करऽ चाहबै? सबसे पहले अहाँ के और दिलीप जी के। धन्यवाद। और अपन टीवी के सुनने वाला संपूर्ण साथी सबके और लक्ष्मण मंडल जी के, अरुण कांत जी के और स्पेशली में खुशबू शाह जी के। ओके, स्पेशली में अहाँके लेल खुशबू शाह जी के लेल सॉन्ग रखबे टा करब। और किनको छूटल फूटल छै? चलू, कॉल करे के लेल बहुत बहुत धन्यवाद और बहुत नीक से इनका संग बातचीत भेल। आब चलै छी गीत दिस, फेरसँ बेर भऽ चुकल अछि, तकर बाद हमसब चलब ब्रेक दिस। तऽ चलू अपने सब गीत के एंजॉय करू आ तकर बाद ब्रेक लेबे के होती तऽ अहूँ सब ब्रेक लऽ सकै छी ब्रेक में। ओके, ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में। साथ ही कार्यक्रम इफेक्ट कॉल अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन के मार्फत। जरूर अपने टेलीविजन से सब कोई के और नामे काफी छै ने, और टीवी पर ई प्रोग्राम अपने सबके लेल लऽ के अबै छी हमसब शुक्र शनि रवि के। एहि बीच में से कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलि हिनका स्वागत करी छी। हेलो हेलो, नमस्ते। शायद हेलो डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। साथीके कॉल आयल छलै, लेकिन हमरा सब संगे बातचीत नहि होबे सकलै। जरूर साथी, अहाँ सब फोन करै छी तऽ कनिक नेटवर्कमे आबिके फोन करब और प्लीज मिस कॉल नहि मारी। अखन फेरसँ कोनो मित्र छथि फोन लाइन पर, चलि हिनका स्वागत करै छी। हेलो। सब कोई के फोन डिस्कनेक्ट भऽ रहल छै, ताहिके लेल अपने सबके ई रिक्वेस्ट छै, अपने सब कॉल करै छी तऽ कार्यक्रममे बातचीत कऽ जायब, किया तऽ ओनाहितो कार्यक्रमके कनिक टाइम आब बाँकी रहल अछि। हमसब 1 घंटा धरि अहाँ सब संगे मात्रे रहै छी और ई 1 घंटा हमरा सबके लेल भी बहुत स्पेशल रहै छै और अहाँ सबके लेल तऽ एकदम स्पेशल रहबे टा करै छै, किया तऽ स्पेशल स्पेशल टाइम के अहाँ सब फायदा उठाबी, स्पेशल टाइम के प्लीज मिस कॉल मारि के मात्र मतलब टाइम के नहि गुमाबी। तऽ जरूर अहाँ सब बात बुझि गेल हेबै और फोन कऽ सकै छी ताहिके लेल हमरा सबके नंबर पर जे 98 0 78 47 3 37 रहल अछि आ फुल्ली बातचीत कऽ सकै छी। तऽ बातचीत करैके लेल अहाँ सब रेडी छी, टीवी ऑन कऽ के देख रहल छी कार्यक्रम। तऽ जरूर 4टा भाषा के गीत संगीत सब लऽ के आयल छी और अहाँ सबके जानकारी है जे 4टा भाषा के गीत संगीत भी बजै छै कार्यक्रम में। अहाँ सबके अगर नेपाली, हिंदी, मैथिली में अगर बात करैके तऽ कऽ सकै छी। पंजाबी हमरा बाजे नहि अबैए ताहिके लेल अहाँ सब पंजाबी में नहीं तऽ ओनाहितो यहाँ पंजाब के कॉल तऽ नहिए अतै, यहाँ से हिंदी, नेपाली या मैथिली 3टा भाषा में बातचीत अहाँ सबके लेल उपलब्ध छै, कऽ सकै छी अहाँ सब। तऽ एहि बीच हमरा सबके फेरसँ कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, बातचीत करैके प्रयास करै छी हिनकासँ, देखियौ होइ छै कि नहि होइ छै। जी हेलो, हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से अपने बाजि रहल छी? से। अपने के शुभ नाम? नाम एक बेर से फिर कहबे अपने कि लता आवाज क्लियर नहीं आबि रहल अछि अहाँके। हेलो, नाम की कहलियै? मनोज। मनोज जी, ओके मनोज जी, चलू बहुत प्रयास के बाद अहाँके नाम हम सुनलियै और केला तऽ आवाज बहुत ही कम आबि रहल अछि अहाँके, कनि जोर से बाजै के प्रयास करब अपने। मनोज जी की सब भऽ रहल छै तऽ? हेलो, हाँ मनोज जी की सब कर रहल छी? नाश्ता पानी भऽ गेलै अपने के? काठमांडू नहीं हो। काठमांडू में छी अपने? हाँ। अच्छा, काठमांडू से टेलीविजन देख रहल छी, जरूर बहुत नीक। ई कहू जे कार्यक्रम में गीत संगीत बजबे टा करतै, लेकिन ओहिसँ पहिले हम अहाँके एकटा क्वेश्चन पूछब। अहाँ ई कहू जे अहाँके लाइफ में अखन तक ला एहन कोनो व्यक्ति आयल होइत जिनका अयला से अहाँके बहुत हैप्पी, बहुत खुशी मिलल हैत, ओहन केओ व्यक्ति छै? आयल है। नाम लेबऽ चाहबै? नाम सोनू यादव। कोन यादव कहलियै? सोनू यादव। सोनू यादव जी, अच्छा सोनू यादव। सोनू यादव, हाँ। ओके, मतलब लड़की लड़की साथी छलैया? लड़की छलियै। चलू नीक बात। हुनका अयला से अहाँके की फायदा भेल और अखनो अहाँके लाइफ में छेबे करै कि मतलब जा चुकल छथिन? चलि गेली, शादी चलि गेली। चलो, लेकिन वो आयल छलै तऽ अहाँके बहुत खुशी मिलल रहे, हम इहे शेयर करैके कहले छलियै। अब एहिसे बाकी बात हम आगाँ के नहि पूछब। कहू जे गीत बजतै ताहिमे किनका सबके याद कर रहल छियै? एगो मैथिली गीत बढ़िआँ सुना ने दी तनी। अच्छा, मैथिली सॉन्ग अपने डेडिकेट डिमांड कर रहल छियै, लेकिन डिमांड सॉन्ग हमसब रवि दिन के प्ले करै छी, तऽ रवि दिन के अपने डिमांड कऽ सकै छी रवि के फोन कॉल लगा कऽ। हाँ, तऽ आइ के गीत जे आब बाजे वाला छै ताहिमे याद कऽ लिअ साथी संगी सबके। धन्यवाद। जते सुने वाला संपूर्ण साथी सब अपने शादी। ओके बाय, फोन को ताहिके लेल thanks अपने के शरण मनोज जी काठमांडू से। आ जरूर साथी अहाँ सब कॉल करऽ चाहै छी तऽ हमरा सबके कार्यक्रम एफेक्ट कॉल में फोन कऽ सकै छी। और हमरा सबके लास्ट लास्ट this कार्यक्रम के एंड this चलि रहल छी, तऽ अहाँ सब लास्ट कॉलर लकी कॉलर बने चाहै छी आइ के कार्यक्रम के तऽ जरूर बनि सकै छी। अखन छथि कोनो साथी फोन लाइन पर, यानी हमरा सबके कार्यक्रम फेर कॉल के लकी कॉलर जी। हेलो, हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कोन ठाम से बाजि रहल छी अपने? कतऽ से कहलियै? कनिका जोर से बजबै अपने। आवाज अहाँके क्लियर नहि आबि रहल अछि, आवाज कटि कटि के आबि रहल छै। अपने नेटवर्क मे नहि छी की? अहाँके सीरियल देख रहल छी, ताहि दुआरे आवाज नहि आबि रहल है। अच्छा, ताहि दुआरे आवाज नहि आबि रहल है। तऽ एक बेर फेरसँ अहाँ कष्ट करबै नाम कहैके? अपने के नाम कहि दियौ, कतऽ से के बाजि रहल छी, एक बेर फेर कहि दियौ। मुकेश दास। मुकेश दास। ओके मुकेश जी, आब हम सुनि लेली जे अपने मुकेश दास जी बाजि रहल छी। मुकेश जी, कहू जे की छै अपने के हाल खबर? हँ, मुकेश जी के फोन शायद डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। आओर हमसभके कार्यक्रमके लास्ट लास्ट चलि आयल छी, तऽ कार्यक्रम से जाइके बेर सेहो भऽ चुकल अछि, तऽ आब कार्यक्रम से जाय पड़तै। ताहिके बाद किया तऽ 4 से 5 बजे धरि अहाँ सब संगे मात्रे हम साथ निभा सकै छी। तऽ आइके कार्यक्रममे जते साथी सब हमरा सबके फोन कऽ के साथ देलियै, हुनका सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। आओर जते साथी कार्यक्रममे फेर कॉलके माया स्नेह दैत आबि रहल छी, जते साथी सब देख कऽ सहयोग करै छी कार्यक्रम, हुनको सब दर्शक के बहुत बहुत धन्यवाद। आओर जतेक साथी सब कार्यक्रममे फोन करै छी, ट्राई कैली, ट्राई करैत रहै छी लेकिन नहि लगै छै, हुनका सबके विशेष धन्यवाद। अहाँ सब ट्राई करबे टा करब, फोन लगबे टा करतै। आओर कार्यक्रममे ई जानकारी करा दी जे अहाँ सबके काल्हि शनि दिन रहल अछि, तऽ सारी चुटकिला गीत संगीत अपने सबके बीच, यानी अहाँ सबके अहाँ सबसे हमसब सुनै छी, तऽ अहाँ सब लऽ के आयब अपन गीत संगीत शायरी। आओर तेनाहिते रविके अहाँ सबके फरमाइश रहै छै। आओर अपने सबसे माफी चाहब जे आइ पंजाबी सॉन्ग अहाँ सबके हमसब प्ले करे नहि सकलियै गेलै, तऽ कार्यक्रम कनिक विलम्ब भऽ गेलैए शुरू होइमे, किछु टेक्निकल प्रॉब्लम्सके कारण से हमरा सबके, ताहिके लेल अपने सबके सॉरी। 3टा भाषाके गीत संगीत हमरा सब ओना सुनाबैके आइ प्रयास केलियै। आओर लास्टमे आब अहाँ सबके लेल गीत संगीत मैथिली भाषाके रहल अछि, तऽ लिए अपने सबके मैथिली भाषा छोड़ैत हम कार्यक्रम से पुष्पा विदा चाहै छी। देखैत रही अहाँ सब अपन टेलीविजन। नमस्कार।